ई छौड़ी की गमै छै जे हमर पीछा छोड़ि देतै एकर पीछा नहि छोड़बै बोली कते रसगर लगै छै छौड़ीके सुनै लए जेना बुझि पड़ै छै कोयल नहि बजै छै तहिना चुनाके चुना एकरा तऽ हम नहि जियऽ देबै नहि मरऽ देबै जाबऽ अपना चक्रव्यूहमे नहि फँसेबै ताबे कल्याण नहि छै हँ लगलै फोन उठा ने गे उठा ने के फोन कर देलकै हँ उठा भी ना उठा ना हेलो हेलो क्या छ रे ए छरा के छ तू आ सब दिना तोरा कहे पड़तो के दोसर के फोन करतो नहीं बुझै छी तू रे छौरा तू सुधराबे कि नहीं सुधराबे आँय? गे ओहि दिना तो ओहि नंबर ब्लॉक लिस्ट हालू तब ककर नंबर से तू फोन करले रे छरा सुन न कहै छियो गे तोहर जान छियो हम से बुझै छी तू हमर हाँ रे छरा मुरी मचरुआ हमर जान अखन तोर हम प्राण निकालि लेबो बुझले गेले ना अगला बार से जे फोन केले तोरा मुंह थुरि देबो मुस का मुरी जखन हाँ सुन न कहै छियो गे ओते नौटंकी नहि ने कर ओते नौटंकी कथी लए करै छी अरे छरा तोर हम बाप के कर्जा खेने चौ तू फोन करे छी के छु तोर रे हे जे जते झनकाइ रहै छै ने ओते जल्दी माल पटै छै नहि बुझै छी देखी मार या साल के जे नाम लेने तोरा एके चमेटा में मुंह फोड़ देबो हाँ आ नहि तोहाँ तऽ खिसियेबो करै छी तऽ हमरा दूटा गारि हो 10टा पढ़ै छी तऽ हम कुछो कहै छियै हाँ रे कोर फुटा बोजर खस बोलता कथी कहै छै और चारि पाँचटा पढ़ी ने सठि गेल कोन तू निर्लज छी रे आँय रे छेड़ा एहन गारि पड़ै छै तोरा कोन में नहि लगे हौ आँय गे तोरा खुशी वाला बात हम कहै छियौ सौ निर्लज मरै छै तऽ एकटा पतित नहि जन्म लै छै ए तऽ लगे है तू वहे पति छे आँय हँ बुझी तऽ एक सए एक मे सँ छियौ हम ए छेड़ा हम तोरा नीक मुँह से कहै छियौ अखैनो तो जे सुधरि जो बुझली ना ना तऽ हम घरे जाके अपन बाप माय के कहि देबो ना तोर कुत्ता के जखन मुड़ी मचार देतो हाँ ए कुछो न करतो तोहर बाप भाय बुझली या ना हमरा साथ भेंट न तू एक दिना रे छेड़ा रे हम तोरा से कैल भेटू रे आँय हमर मर्जी हम भेटू चाहे नहीं भेटू तोरा ओहिमे दालि में पालि के गले हो बाप रे बाप बुझ पर जो सती सावित्री छी तू गे रे छेड़ा हम सती सावित्री रहू या कुछो रहू ओहिसँ तोरा मतलब हौ आँय तोरा घर में बहु बेटी नहीं हौ आँय तोरा बहिन नहीं हौ एगे बहिन तऽ छै एकटा बात तोरा हम कहि दै छियौ जे एहन नहि समझ हम एरे गेरे लड़की नहि छियै बुझली ने जे कोइ फोन करतै तऽ हम पटि जेबै बुझली ने गे सुन एना कहै छियौ बहिन छै बहुरिया नहि छै गे आ भए जेबही तऽ की भए जेतौ ककरो से बियाहे ने करबी रे छड़ा बहु नहि छौ तऽ बहिन छौ जो बहिन से बियाह कऽ लिह कतौ सुनली भाय बहिन मे बियाह होइ छै नहि होइ छै तऽ तू कर ले इतिहास पलटा दही तहूँ ककरो से करबे ने करबी देखे देखे सुने मे हमहूँ ठीक ठीके छियै तेहन खराब नहि छियै हमरा तू ठीक रह नहि रह हमरा नहि से चंद्रमा रह कि ग्रह मात्रा रह हमरा ओइसे नहि मतलब है बुझली ना या ने हे जे जे कभी से से कीन देबो या ने तू भेंट नहि रे छेड़ा बुझली ना हमरा अपने बाप के बहुत धन संपत्ति के कमी नहीं है बुझली ना आ तोहर कुछो के हम लै खातिर लोभ में नहीं बात करै छियौ बुझि गेली आइ समझाबै छी तोरा लास्ट वार्निंग दे रहल छौ सुधराबे तऽ सुधरि जो नहीं सुधराबे ने तोरा मुड़ी थुड़ि देबो हाँ आ इहो नंबर अखनी ब्लॉक लिस्ट में करै छियौ बाप रे कथी लए ओते नौटंकी करै छियै गे कते प्रेमसँ हम बजै छियौ देखी तऽ रे छोरा जतऽ जाइ छै ततऽ फोन नहि कर हम कहि देलियौ हम घास लऽ लऽ अखन घर जाइ छियै फोन राख अखन के बाद जे फोन गेलो ने तोरा हम छोड़बो नहि ब्लैक लिस्टे हेल दै छै कुत्ता के हैया ले काटि देली पैसा खर्चा होइ छै हमर आ फोन काटै छी तू तू की गमै छी काटि देलियै तऽ जान बचि गेलै जान नहि बचऽ देबो या ले इहो नंबर न धए देलकै ब्लैक लिस्टमे हो बा गे तू गाछे गाछ टहलै छी तऽ हम पाते पात टहलै छियै 7 गो सिम निकालि कऽ राखने छी जाहिसँ तू फरियाबी जाइ छियै हम दोसर सिम लगा कऽ आबै छी घरमे कते कपड़ा सब थुपरि जाइ छै ने सबके भैया के दादा के हम तऽ कहै छी कि टोलो पर के आदमी सबके लऽ कऽ चलि जेतै तऽ नहि होतै आँय खाली हमरा कपड़ा खिचाबै सब दिन भाभियो मने नरा देतो भैयो मने के नरा दे खाली हमही टा अंगनामे देखने छी ने ई सबके देखली फोन फेर के केलकै कपड़ा खिचैत खना सुख चैन से नहीं रहत है लागे माई के ना होते फोन जरूर माई के ना है कहि दे दे की कर ई कोन है फेर अंठिया नंबर ककर चलि एलै देखी तऽ देखी तऽ रौबा मन जे पोखर में डूब के मर जाय हम हेलो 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 हाँ जीजा जीजा नहि छियै हम ए जीजा के छी तऽ के छी रे जीजा नहि छी तऽ के छी हेलो तोरा ला दोसर के फोन करतो से कहत के हमरा छोड़ के हमरा से बेसी चाहे वाला तोरा दुनिया में के छौ रे छेरा बदर खसुआ कोर फूटा तू फेर फोन कैले केला रे तू मान आ नहि मान कोनो बात न छै लेकिन तोरा हमरा से बढ़ के चाहे वाला नहि भेटतो हाँ हम ही छियै तू रुक हमरा बैसा दे पहिले मोबाइल गिर पड़ते तऽ चौपट भऽ जेतै हेलो नहि कोनो बात ए कमतीमे एको क्षण तऽ कमतीमे दूओ शब्द तोरा नीकसँ बोलल नहि होइ छौ ने आँय प्यारसँ बोल ने प्यारसँ बोल ने ओहिना गप करै छै तोरा कोनो गैर बात दै छियौ गैर बात तू चाहे दे या नहि दे हमरा ओहिसँ मतलब नहि है बुझि गेला हमरा लए फोन नहि कर परेशान हमरा नहि कर से कहि देलियौ अहाँके एक बेर मर्जी में समझ नहीं आबैया आँय अहाँ मनुष्य छियै कि जानवर छियै यौ सुनू ने कहै छी एहिमे परेशानके कोन बात छै से बात कहू तऽ आँय यौ अहाँके कैले हमरा से बात करैके यऽ यहाँके नहि छै बात करैके लेकिन हमरा छै बात करैके तब ने यहाँ नहि ने फोन करै छियै कथी अहाँ हमरा घरवाली बनेबै आँय अहाँ हमरा से शादी करबै आँय की मनके बात यहाँ बुझि गेलियै ने यहाँ कहै छियै नहि छै गप करैके मनके बात केना बुझै छियै से कहू तऽ एक बार जे हम कहि दै छी नहि हम मन मनके बात नहि बुझै छी हम भविष्यवाणी नहि जानै छी बुझि गेलियै आ बियाह शादीके सपना अहाँ छोड़े दू हम एना बुझि लेब हलबला कऽ हम अहाँ से कोनो बियाह शादी नहि करब बुझलियै ने अहाँ करबै तऽ करबै करबै तैयो नहि करब हे जान ओते नहि ने खिसियौ यहाँके हम दिलसँ चाहै छी दिल से चाहै छियै ने तऽ दिलके निकालि कऽ फेंक दू नहि होइए तऽ जाकऽ चूल्हामे कऽ जारि दियौ बुझलियै तो बात करे है ओना नहि रिसियौ ने ओना कथी लए रिसियै यौ हम अहाँके हाथ जोड़ि के कहै छी बुझि गेली अहाँ हमरा से बात नहि करू ने समझ में नहि आबैया तब केकरासँ हम बात करबै से कहू तऽ कपड़ा खींचल आबै छै तब फोन करै छी आयो अहाँके कनि मनुष्य के छिचाइयो कि नहि यौ से कहू तऽ हमरा कनि फोन मनुष्य ने मनुष्य लग करै छै यहाँ ओते खिसियाइ छै तऽ नहि ने भेलै हे भगवान हम अहाँके गोर लागै छी बुझि गेलियै जे गलती भए गेल हेतै से हमरा माफ करू लेकिन हमरा फोन नहि करू नहि नहि हे हम ही अहाँके गोर लागै छी बुझलियै अहाँ हमरासँ एकदा भेंट करू एकदा मुलाकात करू एकदा दुनू गोरा प्रत्यक्षमे गप सप करबै बुझलियै आ ओ कथी लए हमरा गोर लगै छी फेर हमरा छोरा रिस उठा देलकै ई तऽ मन जे छोराके हम गारि पड़ि गेल ने एहन एहन गारि पड़बै ने बिखनि बिखनि कऽ तबे बुझतै अहाँके रोकना छी हम पढ़ू ने कहू के हे छौड़ा हम कहि देलियो ये फोन हमरा लागे के बाद जे चलि एलौ तो तोरा ने हम निवेदन दे के जिला में ढोका देबो हां ओ कोनो लबका बात नहि छै हम जाइते आबिते रहै छियै जिला या प्रशासन हमरा देखल छै रे छेरा तो आवारा छे रे छेरा आँय धीरे धीरे लाइन पर आवल जाइ छै लेकिन अरे छेरा छुछुनरा बनरवा बुझली रे हम तेरा बात में नहीं लाइन पे आबे वाला छियो उ खया छोड़ दे मन में से हां यहाँ हमरा देखनो छियै ने हमहूँ तऽ बानरे जोका चोरे जोका लगै छी रे छेरा तू हमरा से भेटल चाहे छे हँ त आजो तो मंदिर आजो दीवार थान के जे मंदिर है ओता आजो दीवार थान तर कोन गाम कोन गाम में डीहबार बाबा के थान छै? खुरुरिया जाने छियो खुरुरिया खुरहरिया हां खुरहरिया कोठना छै त कहै छै रे छेरा हम तोहर मान के बात बुझै छियो आ तू मन में बैस गेला दिल में बैस गेला ए आ नहीं जाने छियो खुरुरिया कत है हैं जान ये ना सुन न हमर बात सुन न जान कहबे त तोहर परान ल लेबो त हम कहि देलियो परान तऽ हमर लए लेने छै आब तू कथी लेबही अब छुच्छे ठठरिए टा हिलै छै ठीक है जोहर नहीं लेना छियो ना तो वो आ ना दीवार थान तर वो ल ले छियो ए हम चलि जेबो डीहबार थान तक नहि कोनो बात हे ते आज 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 कहिया भेट एक घंटा में आजो काल्हि खुना काल्हि खुमा हाँ ले अहिना के बजबी तब ने हमरो एक रति मन रहतै बुझै नहि छी ए सॉरी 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 एक घंटा में नहीं काल्हि खुना आजो तू 1 बजे तीर काल्हि हे चलि एबै नहि कोनो बात हे ते ले अहिना बजबी तब ने हाँ ले राख त ले रह ने तब राखै छी अखनी नहि ने राखी तुरन्ते कहै छी राखै छी ले राख राख हम राखै छी हमरा कपड़ा खींचे लेल छै हमरा लेट तब कपड़ा खिचिया बाते ने बुझै छी तू राखि देबो एकदम चुमा पहिले दे ने दे आ ना रे छड़ा ओत दीवार मंदिर तर में हम तोरा चुमा की किस तीस सब देबो आ ना ओते देबी चुमा गो हाँ देबो गाल में छोड़ के तोरा ठोर पे देबो आजो ए वाहू गो अखना हमरा तऽ अखनिये से फीलिंग बुझि पड़ैया फीलिंग करैत रह राति में सपना सपना यह सपना सोच सोच के रखिए की आ काल्हि आके हम तोड़ देबो ल ए हमरा मन त जो हमरा मन चप चप करैया अरे काटि देलकै ई छड़ा चिमा लेते हमरा से आज तू काल्हि खुना मंदिर तोरा केन के मुस के मुरी जखन जे थुरबो ना तो पता चलतो तोरा रुक बाबू आब लगे छै फँसि गेलै मुला दिन राति या कटर कए देबै हम ध्याने के ध्याने नहि रहि गेलियै ने भोरके धरबै खाइए टा टाइममे छोड़बै आ खा कऽ फेर धरबै फेर सुतैए टाइममे छोड़बै। नमस्कार दर्शक महानुभाव, हम राम खेलान। नमस्ते, हम फुलचोबी। नमस्ते, हम दसों। नमस्कार, हम रामचंद्र। जे दर्शक महानुभाव हमर चैनल के सब्सक्राइब नहि केने छियै, प्रणाम करै छी। अपने सब यदि चाहै छियै जे नया नया राम खेलन के मैथिली कॉमेडी देखै लए मिले तऽ चैनल के सर्वप्रथम सब्सक्राइब कए दियौ, लाइक कए दियौ, कमेंट लिख दियौ और जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबैयै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबा दी।